बकरी पटु मरि गेलै बाप रे बाप, जाड़मे घर नहि भेटै छै सेटा नहि केहन भए गेलै। कथी करै छियै ये? की करै छियै बादमे? नहि देखै छियै बकरी चराबै छै। बा बहुते दिनाके बादमे देखलहुँ हँ। ओहि दिना जे अहाँके देखने छलहुँ ने, हँ, की ओहि भेलै? दिनासँ जे की कहू, ओहि दिनासँ देखै लए बड़ी मोन लगल छलै की। मन लगल रहै? हँ, आइ फेरो तऽ देखलहुँ देखने अहाँके। नहि छलै से आदमीके। हे की कहू कि ओहि दिना देखलियै ने, कहलियै गप करबै, बुझलियै ने, लेकिन गप की करबै, मोनके गप मोनेमे राखि लेलियै, बुझलियै ने। मोनके गप मोनेमे हँ। राखि लेलियै। कथी? कहलियै आब जे दोबारा भेटबै ने हँ। तब कहबै की। तब डरेके डरेके कहि देबै? नहि, डरेके नहि कहबै, इस तरीके डरेके कहूँ कहि दिया। कथी करै छियै तऽ? बकरी चराबै छै जाउ। कथी करै छियै? बकरी चरबै हँ छियै? बकरी चराबै। बाप रे, बहुते जरगर बकरी पोसने छियै। पोसबै ना? हँ। 5टा तऽ भैंसिए छै। नहि बाजू ने, हमर गामके जे छै ने, हमरा की कहू। कथी भेल यै यै? हे हमर गामके जे छै ने, हे यै, हमर गाम एहने- छै ने, हमर गाम के छै ने, कथी हमर गाम के छै? अहाँ नहि बुझलियै? ना। हमर गामके जे छौड़ा सब छै ने, बुझलियै ने? हँ। ओना चौरीमे बैठल रहबै ने, हे दिने देखार उठा कऽ लए कऽ चलि जा। ककरा उठा के लए जेतै? कहै छै ककरा उठा कऽ लए जेतै ये? ककरा उठा के लए के चलि जेतै? अहाँके ये देख लेत तऽ। के उठा के लए जाय वाला छै? हम सब ना बकरी चरबै लए आबै छी। अहाँ एते सुनसान जगहमे आबै छै बकरी चरबै लए, हँ? हम कहै छी कि ए सुनसान हे? जगह छै, चारू अहाँ कात सुनू ने भए रहल हे छै। अहाँ सुनू ने, कहै छी बल्कि हे छौड़ा सब लए जेतै तऽ हमरे सर चलि जेबै तऽ नहि हेतै? ए के बात छियै? हँ? हे? तोर मन संकल्प दे छौ? हँ। हे ओने ओते रहू ने, हे ओते रहू ने। तनी छोड़ देले बात बुझै छी तू? हँ। नीके गप। अनाड़ी बढ़ि गेली। हे नीके गप कहै छी अहाँके। भक अहाँ ओते बैठू ने यौ, अहाँ ओते खिसिया दै छियै यार। नहि हे बाय ओहि दिना देखलहुँ तऽ हम नहि किछो कहलहुँ। सुनू ने ने, हे बकरी हम हाँकि देबै। हे आना सुनू ने। ये बकरी ओतऽ छै बाबा। हे तोरी के सुनू ने ने या आना सुनू ने, कहै छी अहाँके। हे रुकू ना ये। हे न न जाबी। हे रुकू ना। सुनू ने। ले नहि चल, एकटा कैची लिया दिया ना। जेबै आँय? ए कतऽ जेबै ये? हे जेबै ओहि दिना, हे ओहि दिना ओ संतोषवा ए कतऽ जेबै कहू ने? हे हैं? सुनू ने, कहै छी। कथी सुनছি? हे ओहि दिना संतोषवा कथी कहैत रहै? हे ओहि दिना संतोषवा कथी कहैत रहै, बुझलियै? हँ, रुकू, रुकू। कहै छलै ओकरा जे देखै, सुनू ने। हे रुकू ने ये। बकरी हाँकि देब अहाँ अहाँके, सुनू ने। हे हे चलू ने, कोइ नहि छै। हे देखै छियै तोरी केहन छै। रुकू ना ये। हे कोइ नहि देखतै की। कथी करै छियै अहाँ ये? बकरी रबार हे भाई। तोरी के नहि तऽ अहाँ सुथार बकरी भाई छै। चलू ने, जेबै। रुकू ने। जेबै। हे ओहि दिना लेकिन अहाँके संतोषवा रुकू कहै ने। छै कि हे चलू ने, हे सुनू ने, कहै छी सुनू ने, देखियौ कते खराब मौगी छै। सुनू ने, सुनू ने, कहै छी ओहि दिन, हे ओहि दिन, ओहि दिन, हे ओहि दिना कते प्यार से गप करै छै। हे बड़ी खिसिया गेलियै अहाँ ये। भग तोरी के नहि दौड़। कते जिसका लिए तहनी चा? हैं? नहि जेबै? हैं? नहि जेबै? ए काका जी। नहि जेबै? हैं? बड़ी नीक छै। आरो तोरी बहिनी ओहि दिना कोना करै छलै, आइ कोना करै छै रे? देखी एहन कोनो जनी जाति भेलै? कथी छै, कथी छै? एक ना से तऽ दोसर ना कथी? हैं? ओहि दिना केहन कहलियै अहाँ, तब ने हम एलहुँ। है तोरी के नहि तऽ अहाँ बड़ी खराब आदमी छियै। अपने मन छ। नहि जेबै तऽ नहि जाउ, बुझलियै ने? बाप रे बाप, ई तऽ टांग के घोटी तोड़ि देलक। हँ चलू ने यार, जेबै तऽ। हे एगो गप कहब, मौगिए जाति एहन होइ छै ने, बाप। बड़ प्यार करै छै, लेकिन हे मानऽ पड़त कि अहाँ मारियो लियौ, लेकिन हम अहाँके की कहू आब अहाँके। न्या कम तऽ की कह दक तऽ की कहता गे? हे लोग नहि छै कोइ ने, चलू ने, दुइये आदमी छियै। के लोग ना छै? हैं? कहाँ छै कोइ? ककरो देखै छियै? छेबे ने करल छै। मुँह ना थुथु ना बना मिथु। ई मुँह नहि नीक छै या ना छिया थु। गो बागो हैया, काल्हि खुना 300 रुपया लगलै कटिंग करेलियै हम ये। हम से बात करू। नहि जेबै अहाँके तऽ? डर नहि भेल? नहि जेबै? नहि भेल। हे चलू ने, नहि जेबै तऽ आरो तोरी, आरो ओते जबरदस्त मौगी, आरो तोरी का, आरो तोरी के एहन जबरदस्त मौगी छै, करै छै कलम कलम। हे ओही बाँस में लए जाब हम पकड़ि कऽ। आरो तोरी के करै छै कलम कलम, करै छै कलम कलम। आरो तोरी के करै छै कलम कलम। एते जबरदस्त मौगी हेतै। सुनू ने, कहै छी सुनू ने।